बाबूजी। की बाजू ने? हमरा कहाँ लऽ जाइ छथिन का झगड़ा फिराबै लए? आँय? गाछी वृक्ष ने जेबै कि कतौ रास्ता पेरा बैस जेबै से कहू। बुझियौ बुझियौ, शौचालय किया नहि बनाबै छथिन क? आँय, लेमहान भऽ कऽ जे हम गाछी वृक्षमे झगड़ा फिरबै, लोक सब की कहत? भरि गाँव के लोक देखतै तऽ हमरा थूक थूक करत, थू थू करत। की करबै, एते कैद रहतै तब ने शौचालय बनेबै। है, ओकरा तऽ खंती से यहाँ की करबै, 2 हाथ खद्धा कोड़ि दियौ। बुझलियै? आ 2टा ईंटा धऽ कऽ आ ओहि पर जे है खद्धा मे हेक दियौ। ओ भऽ जेतै शौचालय। इमरजेंसी शौचालय भेलै। ओ बुझि गेलै, बुझि अहाँ गेलियै। सब नहि होगा ओहिमे तऽ कोनो बात नहि है, लेकिन हम पाहुन छी आ कहियो कताल के जे आयल जायल करब तऽ वएह खद्धा मे ने हगबै। हँ। ए, हमरा गाँव मे सब गाछिए वृक्ष जाइ छै। बुझियौ। खुला मैदान में जाइ छै एकदम। देखियौ बरसात के मौसम है गा, पानी देखियौ पानि तानि लागल छै, छप्पर छप्पर से तऽ करै। बारिश के समय छै तऽ ओ तऽ लगबे करतै। अहिना में टांग जे कहीं फिसैल जेतै आँय तऽ गायने भरे गिरब कि नहि गिरब? से थोड़े कहियौ। हम बूढ़ छी से हमरा डरे नहि होइया पीछे के, अहाँके तऽ डर होइया तुरन्ते। डर, डर केना नहि होतै का? आँय, तते ने राति में परोड़ के तरकारी खा लेलियै आँय। बुझियौ कि जे परोड़ के बिच्ची सब सब टक टक तकै छलै आ से हमरा पेट जे गुड़गुड़ा देखियौ, रहल। अहाँ नमहान छियै तऽ नमहान के तऽ भरपूर ने दै छै खाय लए यौ। तरुआ भेलै, रंग बिरंग के दै छै, अथी सब सब्जी सब कि कम करतै। बाबूजी एते बैठ रहियै। हँ, बैस रहू कनि भीतर आँय? जा कऽ, हँ। बड़ जोर लागल यौ, की कहै छी, की कहै छी? बाप रे बाप, अखन कोई बच्चो रहती तऽ हमरा नहि आबऽ पड़ती। बाप रे बाप, देखियौ ने गीदड़ माकर के यौ, पीछे से कहीं काटि नहि लिअ। भेल यौ, चलू ने जल्दी। आँय? भेल ना? आँय, झाड़ा फिरना एते आसान बात बुझै छियै का? आँय? ए, झाड़ि झुड़ि कऽ कुटि काटि कऽ फिरे पड़ै है। चल चल चल, भऽ गेल है। आ! बाप रे बाप, बाप रे बाप रे बाप रे बाप। बाबूजी पानी लाथिन, पानी लाथिन। बुझाय क्लियर सब लगे ने। अरे बाप रे बाप। चलो बाबूजी, हम जाइ छी यहाँ, बुझलियै? हाँ। अपना बेटी के कहबै बेटा आब किछु खाय ला नहि दैया। बुझियौ। बुझियौ की कहै छी। सलमान भूखले रहतै का? आँय? अम्मा अहाँके बलमोहल हमरा आनऽ पड़त ने। अखनी राइते बड़ा खेलियै हन, आब हमरा जे पेट खाली भेलै तऽ टटका टटका चाही, बुझलियै? तब ने भेलै का पर पाहुन के खाना पीना के मजरा। ये दाय। हाँ भौजी। पाहुन के दाल भात तरुआ भगरुआ सबटा चीज खिया देलिए। हाँ। हमरा मोन करे है कि साँझ में पाहुन ला पनीर के तरकारी, खीर आ कचौड़ी छानि देतिए। हाँ, छानि देबै। नीक नुकुत देबै तब ने पाहुन जेतै अपना गाम में तऽ कहतै कि हमरा भौजाई सब बढ़िया बढ़िया चीज सब खाय ला देने छल। लेकिन हमरा ई बात नहीं समझ आबे, पाहुन गेल तऽ गेल कतऽ? ये भौजी की कहू, तते ने ओ खा लेलखिन कि ने तकरा लेटिंग लागि गेलै ग, तऽ उएह गेलखिन बाबू करबै लए। आ बंगना मे तहन भतीजा आओर छै नहि से ओ लऽ जेतै गाछी कलम। तऽ बाबू- कनिया। हाँ बाबूजी। नमहान के कते ने खिया देलियै से भाई के लैट्रिन नहि होइ छलै, बुझो अथी फँसि गेल छलै परोड़ के बीया। ऐसा बात किया बजै? केना ने हम बजियै, खिबैत रहै बेटा, खाउ ने खाउ ने करैत रहै छी। तऽ बाबू भेलै ने ओकरा? भेलै दाइ, भेलै ओकरा। अभी ठीक छथिन ने पाहुन? हाँ, ककरो से बतिया लगलै। ओ कहलकै हम आबै छी। अच्छा ठीक छै, ठीक छै, जाउ। इने से फेर खिया देबै रंग बिरंग के बना बना। कतऽ जाइ छथिन? कहाँ कतौ या लोटा राखै छी। अच्छा ठीक छै दाइ। हाँ, बुझियौ भौजी। तऽ, पाहुन एते ने खा लेलखिन से पाहुन के लेट्रिंगे नहि होइ छलै। ओ कहै छै परोड़ के बिया छलै ग खा लेने। ओ से बात। राक्षस जकाँ खाइत रहै छै, ई नहि से लपका ससुरारि जाइ छै तऽ कम सब खायब। राक्षस जे तऽ खीबै छै तब नहि खाइ छै कि अपने मने उठा लगतै से। बाबूजी हमरा ई एकटा बात कहब। नया लगतार पाहुन छथिन तऽ हुनका नीक नुकुत नहि देबै खाय ला पिए ला तऽ ओ अपना गाम में जाके नाम हंसैतन। हम कहाँ के छै नहि देला नीक निकुत, कि जते नी अटतै ततनी नहि खेतै। अच्छा, फेर अथी खा लेतै तऽ की हेतै? अच्छा ठीक छै, आब लिमिट से देबै खाना खाय ला। दाइ सुनलियै ने? ठीक। ई नहि कहबै कि हमरा घरवाला के खाना पीना में दिक्कत दैया। हम आबै छियै ताबे। अच्छा ठीक छै, जाउ जाउ। देखै छियै कतऽ बतिया लगलै। आ बैठू हियाँ। बुझियौ तऽ अब कतऽ रहि गेलै। किया ओहि नहि से बचि गेलै। सरोजनी जी, सरोजनी जी। जी, कत्ता रह गए थे? अरे, एक आदमी मिल गया था रास्ता में। अच्छा। उसी से बतियाने लगे। अच्छा, ठीक छै। और मिल उसके गेल। बाद हाथ पैर धो के आए हैं कल पर बैस से। बैसू, कुर्सी पर बैसू। बुझिए, झाड़ा फिरना में जो है इतना दिक्कत हुआ है से मत पूछिए। चिकन के बैसू ना, तने गिरो पर। सही से बैसू न पाहुन। बाथरूम एगो बना लेते से नहीं होता, आय से नहीं की होता। कहै छी पाहुन, अभी कनिए दिन भेलै है दाय के शादी बियाह केलिए। हाँ। ओहिमे पाइ ताइ खर्चा भऽ गेलै है। आब जेना जेना पाइ जुगतेबै तेनते तेनते ने आब काज करबै। आँय, आब अहाँ जे सोचै छियै कि तुरन्ते हम बाथरूम बना लेबै तऽ केना होतै? आँय? बुझियौ, आय एकटा सारो रहैत हमरा तऽ जाय बेर अयतियै तब पर ओ झाड़ा फिराबै लए लऽ जैती, लऽ जाइत। की कहै आ छी? से ससुर जी गेल हमर झाड़ा फिराबै लए। तऽ ससुर जी गेलै तऽ की भऽ गेलै? ससुर जी छलखिन तब ने गेलखिन। सुनू ने, अहाँके पेट ठीक यऽ ने? पेट जे है खराब रहै, लेकिन अखन झाड़ा फिर के एलियै हन, पेट खाली भऽ गेल, हमरा भूख लागल, खाना दिअ। भूख लागि गेल? हँ हँ। यौ, पेट जे झरे है ना तो लोग नहीं कुछो खाइ छै। अहाँ आइ नहीं कुछो खाओ। अच्छा, रहे दियौ। माथा भऽ गेली हन। हम लऽ के आबै छी पाहुन। भूखले हम रहू। लाउ लाउ सरोजनी जी। सुनू ना, अहाँ किया घिनेबै अपना सासुर के? आँय, घिनेबै तऽ लोग की कहतै? मेजबान गज गज खाय आ गज गज हो गई है। हाय, हम घिनबै छियै का? हम घिनबै छियै? दोसर पाहुन जाइ छै ससुराल, धोखा नीक जकाँ आगत भागत होइए। यौ, आम गरम होइ छै। खाओ खाओ। ये सरोजनी जी, आम किया लेलिए उठा कर? दालि भात तरकारी, ओहि पर से पापड़ तरुआ बघरुआ। अरे, सब कुछ तऽ खैले छलियै है, अभी ही खा लू आ साँझ में बना दे। रौतके बढ़िया। खेने छियै, एखुनका टटका कहाँ खेलियै हन? अच्छा, आ की लिअ। नहि बनेलियै हन? अच्छा, खा ली, खा ली, आम खाओ ताले। बुझियौ। खाओ ना ताले, आम खाओ ना। ठीक है। आम खाओ, आम ठीक है, तत्काल खाना चढ़ा दियौ, खाना खाओ। चढ़ा ठीक छै, दियौ। चढ़ा दै छी, खाओ। बुझियौ, आँय। अहाँके खाय खाय वाला आदत नहि जायत आ आमो जे खाइ छै तऽ आम गरम होइ है, बुझलियै कि ने? गरम होय या लरम होय से मतलब नहीं है। अखनी हमरा पेट में चूहा कूदे, खा दे पहिले। आ खाओ आ फेन जा भऽ गेलै। कोनो कर्म कहाँ नहि छै, अहाँ से मुँहे लगल बेकार छै। बड़ कुछ गरम है का, मालदह है मालदह। बचल खुचल गैस होते से निकलले है, लेट का निकलले हन। आम खेले तऽ ठेललकै। ठीक के आवाज अइले, मेघ ठंडा है की? ए, नहि। तऽ बकरी में एलै हन, बकरी। ओ बकरी तऽ पाहुन नहि छै हमरा अंगना में, तऽ बकरी कतऽ से भेमियेतै? आय, बकरी में एलै हन नहि? ना, जेना जे मेघ ठंडा नहीं रहै। पिछाड़ी से आवाज हमरा एलै हन। बुझक बुझक, केहन छी पाहुन अहाँ? दुर्जा, लाज शरम नहि होइया? बाप रे, गदैया गदैया, आमे नहि खटाइ नहि खटाइ नहि मुँह के। बुझाइ है। पाहुन, कोन आम कनि देलियै कम यै? खाउ ने ये दाइ ये। यौ, अहाँ जते खाइ नहि छियै तते पऽ दै छियै अहाँ, बुझलियै कि बुझियौ ने? तऽ हमरा से आगू मे खाड़ कऽ के केना केना करै छथिन। अरे बाप रे बा, ये दाइ ये, अहीं रहू अपना सिया लग, हमरा बस के बात नहीं है जो हुनका लग रहू। हँ, ओ तऽ हमर घर वाला छै ने, तऽ हमरा केना ओ तऽ रहैये पड़तै ओकरा लमन। आरो मालदह नहि है? यौ, अहाँके कहै छी, राछ जकाँ नहि ने खाउ। अहाँ हगै छी, पऽ दै छी अहाँ, पता नहि घिना के राखि देबै हमरा गामके अहाँ। देखी ने, आ छिलको है, ओहो नहि चाटू, बुझलियै कि ने? आहा। की भेल आब? आइ कुछो नहि। तऽ केना पेट घोसै छियै? जाउ ने, जाउ ने, घरमे जाउ ने। आ जल्दी आब हाथ धो कऽ। हाथ धो कऽ अबै छी। ठीक है, जाउ। हाथ धो कऽ अबै छी। गई दैया गई। ओवरलोड बुझाइ भऽ गेलियै, ओवरलोड भऽ गेलियै। बाप रे बाप रे बाप रे बाप रे, आहा, बाप रे बाप रे बाप रे बाप रे, कहाँ जाओ, कहाँ जाओ? अरे सराज के बाप रे, माय के माँ। बुझियौ, अखनी कोई नहीं है ना, सरोजनी है घर में, कनिया हमार घर में है, बुढ़वा बाहर गेलै हन। आइ इएह मौका है, इएह मौका है। अते फिर दै छी, आइ फिर दै छियै एकरा चौकी तरमे, चौकी तरमे। दाय दाय गे ये कनिया कोई नहि छै अगना मे, कतौ देखते नहि छियै। अपने बाप, चौकी तोर में हेक देलियै, आब की होतै? पता लगतै तऽ की होतै का? आइ कनिया, ये कनिया। की बाबूजी, कथी कहै छथिन? दाय के भर गेलै? दाय घर में छै। ये दाय, राखी दाय, बाबूजी बजाबै छथिन, आउ ना। हम छलै सुति रहल। सुति रहल छली दाय? कथी? जा, पाहुन कतऽ चलि गेलै बाबूजी? हाँ। पाहुन कतऽ गेलखिन? इएह तऽ अहाँ सब पूछै छी, कतऽ गेलै से बा। देख दिया। ई छलै इएह पर बैसल आम खाइ छलै, हमरा नींद लागि गेल, हम चलि गेलियै। हेतै बुझाइ गाछ दिसन चलि गेल। बाप रे बाप, अंगना में सब आदमी जमा भऽ गेलै। हमर कनियो है, सरोजनियो है आ ससुरो है। आइ अगर पता लागि जेतै कि हम हगलियै हन चौकी तर में तऽ हमरा बेइज्जती बेइज्जती कऽ देत। हे भगवान! ये दाय, कतौ नजर नहि देख रहल छै, कम्हर चलि गेलै? कहाँ चलि गेलखिन से पाहुन? नहि कहै। पाहुन! बाप रे बाप! यौ पाहुन! ये भौजी, ई पता नहि क्या नहि गेलै, कतऽ चलि गेलै ई, कतौ देखनैयो नहि छै। उ से कतऽ जेतै, क्या नहि गेलै? ओहे ने बात छियै, कतौ जेतै रहै तऽ बाबूजी के साथे ने जैते रहै। घरे में छथिन कतौ? नमहान! पाहुन, यौ किछु महकै पाहुन! ये कनिया, किछु महकै छै, ये मुँह मरि गेलै? नहि तऽ बाबूजी, महकि रहल छै घर बहुते। साफ सुथरा कलियै, कतौ ने मूस मरल छै। कते महकै छै से अहाँके तऽ एनाहिते ने महक लागि रहल हँ छै। बाबूजी। बाप रे बाप, बुझाय गंध बाहर तक जा रहलै हन। आइ गदया गदया। कम्हर छै मरल से नहि छै। छी। नहि, मुँह जकाँ नहि महकै है, गुहाइन गुहाइन महकै है। गुहन जेतै। हाँ। जेना बुझाय कोई लट्टी कैले है। कहाँ देखा दिए? चौकी तर में कहाँ देखिए? गाय मैया गाय! की भेल दाय? थु, उए। कथी भेल? अरे तोरी के, बाहर निकलू। इन तऽ नमहाने बे गेल, लट्टिंग कऽ दै तऽ बाप रे बाप! अहाँ बाहर निकलू ना। के दैया के दैया, छी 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 छी। महकै छलै, कहै छलै। बाप रे, जेना बुझाय कि पूरा घर में बदबू जा रहा। निकलू बाहर, निकलू, निकलू बाहर। कहै छलै घिनेतै घिनेतै, कोढ़ी वाला टाटी वाला कहीं के तऽ घिनौतै। गज गज आम खाया, गज एहि गज आम सब खाया। दुआरे मना केने छलियै से खेनाइ तेनाइ नहि दैया। कनिया, अहाँके तऽ मोन हेबै पाती पाती हम खाइ। हे बाबूजी। अहाँके मना केने छलियै ने, खाइ तेनाइ नहि दैया। से मना केले छलखिन, भूख खेल डाउ डाउ करे। दाइ रे, केरो मना केने छलहुँ, कोनो चीज एते नहि दैया आ से दही से घिना देलकै। बाबू, हम ओकरा कहलियै आम होय है गरम, पेट जरे तऽ लोक आम नहि खाइ छै, ई गज गज आम खा लेलकै। हमरा तऽ आम आनि कऽ दऽ देलियै भौजी। ये मालदह बुझाय रिएक्शन कऽ गेल। बाप रे! रिएक्शन या, कऽ गेल ओने तऽ। जाउ ना गदला गदला। देखा के, बाप रे बाप! बाप रे! बाबूजी। हाँ। कहलहुँ कि पैखाना कनि पोछि देथिन तऽ। हमरा कहै छी पोछि देलथि, बड़ा काबी हकुन भऽ। तऽ की भेलै तऽ? आँय, वाह! ससुरे ने लागब ए ससुर बाबूजी, ए बाप हिनका दादी। जतऽ जाय के छै हम जाथिन, हमहूँ जाइ छी घर में अपन कनिया ठीक छै, साथे। ठीक ए भौजी, भौजी ए। कथी भेल? सुन सुन सुन। की कहै छी? भगवान सब लोग। देखियौ। हाँ। बहर भौजाइ जे होइ है, माय दाखिल होइ हाँ। कहलहुँ कि कने पोछि दियौ पैखाना। ओ अहाँके कहै के मतलब है के गिना दिअ, हम पोछब? हमरा से नहि पोछत अहाँके कनिया। हमहूँ नहि पोछब, तोर हगलावा हम पोछे वाली नहि छियौ। हे। तू हगला के तो यहाँ पोछ। आ से छी अहाँके से रह, कुछो रह, हम पोछे वाला नहि छियौ। जो पोछ के तो जो, जो पोछ के। बुझियौ, आइ अपन पैखाना हम अपने पोछबै, ई कहाँके उचित बात भेलै का? आइ बुझियौ, हगल गंदे गाड़ी छी। बुझियौ, पहिने पैन छुआ कऽ लै छी, तकर बाद कोनो बात होतै। बाप रे! बुझियौ बुझियौ, पैखाना कथी से पोछियै हम? कथी से पोछियै? आइ कथी से पोछियै? अहाँ सब की टुक टुक तकै छी का? कथी टुक टुक तकै छी? ओ सरकार, पेट खराब है। कते आदमी के सासुर में पचि जाइ है, दालि खेलक, भात खेलक, तरकारी केलक, तरुआ बघरुआ, आँय, माछ मछली कचराम बध कऽ कऽ खाइ हइ कऽ। लेकिन हमरा सासुर नहि धारलक। ओहोमे मालदह आम खेलियै, से एकर फायदा कऽ गेलै, रिएक्शन कऽ गेलै कऽ, तेँ दुआरे ने हैग हैग भरलियै। आँय, ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जँ सासुर अपने सब जायब तऽ जतने पचै ओतने खायल करब, ई नहि कि अन्धाजी नाहित खा लेब आ जहाँ तहाँ हैक देबै।